नमस्कार, जय मिथिला। हम कृष्णा, स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सब गोटाके बहुत बहुत स्वागत अछि। दरअसल ई वीडियो करऽके जे हमर सबके उद्देश्य अइ ई अइ, हमसब एहि रास्तासँ गुजरि रहल छलहुँ हेँ। एहि एरियामे देखियौ अहाँ, जेनाकि एहि सब एरियामे शायद बाढ़िग्रस्त एरिया छै ने बाबा? बाढ़िग्रस्त एरिया छै। एहि जगह पर सैकड़ों बीघा एहन जमीन छै जे उपजा सैकड़ों बीघा से फाजिल, सैकड़ों बीघा से फाजिल छै। इम्हर कनिक कैमराके इम्हर मूव करू आओर बाबाके जे छै से कनिक चर्चामे लऽ लै छियनि। बाबा, कहियो अहाँ एहि गामके निवासी छी, अहाँ कहियो जे एहिठाम कई तरहके जमीन छै, एहिठाम उपजा किएक नहि भऽ रहल छै, की तरहके बाधा छै? दू तरहके जमीन छै। हँ, कनि जोरसँ कहबै। हँ, दू तरहके जमीन छै। ऊपर भरम छै, बुझलकै, निचका खाल छै। 2 गुना कट्ठा से धान कहियो कम नहि इसमे होइ छलैए। होइ छलैए पहिने? हँ हँ। हँ। आ जहिया से नहर देखियौ, नहर की केलकै तऽ कुंटल गहिरकामे दऽ देलकै, भरम पर नहि देलकै। ई जमीन सबटा माल छै। फेर अहाँ जायब ओहि चौक पर, ओहिसँ अहाँ पश्चिम तक तकबै तऽ एहिना भेटत। ई पूरा मने सैकड़ों बीघा छै, ई कोनो एहन नहि छै 1-2 बीघा। हँ, नहि, सैकड़ों बीघा से फाजिल, सैकड़ों बीघा से फाजिल जमीन छै, जतऽ ई उपजा योग्य जमीन नहि कहल जा सकै छै। बाबा सब अपना समय में खेती बाड़ी केने छथिन और ओ ई एकटा उदाहरण बता रहल छथि जे ई रोड के निचलका एरिया जे गहिरका एरिया छै, एहि एरिया में अहाँके जे छै से जमीन आब जे छै से उपजा नहि दै छै। घास सब देख सकै छी अहाँ जे खर पात सब पूरा चीज। खर पात छै। एक बेर बाढ़ि आबै छै तऽ तकदीर। बाढ़ि आब नहि होइ छै, बंद भेलै। जहिना देखै छियै ई सब, हँ हँ, तहिना धान होइ छलै एहि सबमे। अच्छा, एहि सबमे धान पहिने होइ छलैए, एहन नहि छै जे एहि बीचमे भेलैए। नहि। ई पहिने, लेकिन चूँकि ई 14-15 नहरि जे छै से नुकसान केलकै, बहुत नुकसान केलकै ई नहरि नुकसान। ई गाम कोन भऽ गेलै? ई बेलवार। बेलवार गाम भऽ गेलै। बेलवार गामके अहाँके हम कहि रहल छी, एहि जगहके जमीन पर धान या गहूँम या कोनो भी, अखन देखियौ गहूँमके समय छै आओर दूर दूर तक अहाँके देखऽमे आबि जायत जतऽ कोनो फसल अहाँके नहि भेटत, सएह ने? केना गुजर करै छै बेलवार जी, धन्यवाद देबाक। वाह वाह, कहि रहल छथिन, स्पष्ट शब्दमे कहि रहल छथिन जे कोना कऽ कऽ बेलवार गुजर बसर कऽ रहल छै, ओ धन्यवादके योग्य छै। अर्थात ई भऽ गेलै जे मतलब जे छै से बेलवार एखन दोसर गाम पर निर्भर छै, दोसर ठामसँ लोक अपन जे छै से सब अपन जोगाड़ लगा के, जोगाड़ लगा कऽ कहुना जीवन यापन कऽ बाहर रहल ताहर छै। अपन जाइ छै, की करतै? अच्छा। कचरा मे तऽ उपजायल ताहिमे सोलकन से फ्री छै। जी, कहबाके तात्पर्य ई छै जे एहिठाम आब लोक केओ खेती करऽ नहि चाहै छै, किएकि एहिसँ ककरो मने बुझाइ छै जे मुनाफा नहि होइ, सरकारी बहुत तरहके ओकरा लाभ भेटै छै आओर ओ अपन खेती बाड़ी नहि करै छै। बाबा सब कहै छथिन जे अपना समयमे ई एहिठाम खेती करै छलखिन हेँ आओर बढ़िआँ फसल उपजै छलैए। देखियौ ने, हम उम्हरसँ एलहुँ हेँ, हमरा देखऽमे आबि रहल अइ सैकड़ो बीघासँ फाजिल एहन जमीन छै जतऽ खेती बाड़ीके कोनो आसरा नहि देखऽके आबै छै। एहिठाम छै कि ओहि चौक पर से फेर अहाँ तकबै एहिमे ओहिना छै, ओहिना छै। बाप रे बाप, देखियौ कतेक ज्यादा एतऽ नुकसान छै। पहिने कहलहुँ जे व्यवहार केना गुजर करै छै, भगवान छथिन। भगवान, सही बात छै। एको एहन घर नहि छै जे इम्प्लाइज नहि छै। अच्छा। आ तहूमे जे एम्हरका बाँकी छै ओकरा भेट की करल छै, की करतै? एहिठाम माटि खेतै। सही बात छै, हँ सही बात छै, बिल्कुल सही बात छै। माटि तऽ थोड़े ने खेतै, कियाकि एहिठाम तऽ कोनो तरहके चीज छै नहि जे आब धान काफी होइ छलैए, कुसियार टाल होइ छलैए। कुसियारोके खेती नहि एतऽ तऽ कुसियार भऽ सकै छै ने एखन कि नहि भऽ सकै छै या नहि भऽ? केना भऽ सकतै? आब मानि लिअ एखन खर पात छै। खर पात पेड़ के करतै। 4 बीघा के कोला है। हँ। 4 साल 5 साल पेरलहुँ, तकर बाद जात पर पड़ल, छोड़ि देलहुँ। सबटा बेच लेलियै। बेच लेलियै। देखियौ, किछु कहै छै तऽ पुरुष बहै छै रहै छै घरमे आ मौगी नुआ उठा कऽ नाचऽ लगै छै। बहै छै, लोकके डर होइ छै, से बहै छै। सुनि रहल छियनि, असलियत गप कहि रहल छथिन जे ई सब देख रहल छथिन। अहाँ सभक समयमे तऽ बहुत लाजो धाखो बहुत होइ छलैए। पहिने जाइ छलियै जेना अङ्गना तऽ बौआ यौ, बौआ यौ, हँ हँ, फल्लाँ चिल्लाँ। आब जे जेना अङ्गना जेबै आ कि बड़का अङ्गना जेबै, कोइ सब पुतहु जे छै अहाँ जो मुँह पर कहाँ रहै छी अहाँ? हँ। पहिने रहै एना कऽ घुघटनमे कतऽ रहै छथिन, बहुत अच्छा। धाख बड्ड छलैए धाक पहिने। मतलब धाक उठि गेलै। हूँ हूँ हूँ। चलू, बहुत बहुत बढ़िआँ। बाबा ठेंगा लऽ कऽ, इएह ठेंगा लऽ कऽ गांधी जी देश आजाद केने छथिन। बाबू अहाँ तऽ देख हज सकै केने छियै। ओ तऽ हज केने छथिन। अहाँ देखने छियै गांधी जी? हँ, गांधी जीके देखने नहि छियै। अच्छा, लेकिन सुनने छी आन सभक समय गोली तोली जे चललै से मोन अइ, बच्चा रहियै। अच्छा, अंग्रेज के कोनो देखने छी ओहि समय मे? अंग्रेज या ककरो कोनो ख्याल है ओहि समय के किछु घटना कहब? पुल सब पर जेना कऽ गोली चलबै, मारै आ झंडा उठबै, से देखने छी। से सब मोन है? हँ, बच्चे रहियै, बाधमे रहियै, ओहि सब ओहि बाँस पर तऽ मारके करै। उमर अहाँके कतेक हेतै एखन? 80 85 सौ? 80 85 ऊपर नहि हेतै। जी जी 85 के अन्दरे, 80 के ऊपर। उपजा तऽ ततेक होइए जे धर सम्हार। तऽ ओ चीज कहऽके तात्पर्य इएह भेलै। दर्शक लोकनि, अहाँ सब देख रहल छी तऽ एकरा शेयर करबै। ई गाँव घरके स्थिति हमसब देखा रहल छी। ई कोनो पार्टिकुलरली एहन चीज नहि छै जे हम अहाँके एकर ट्रेंड अहाँ बना दियौ या हम बना देबै, से चीज तऽ छै नहि, परन्तु ई असलियत दृश्य बतेलथि हेँ। पहिलुका समयमे की अन्तर छलै, एखनका की छै, आओर ई अहाँके जे छै से आइके परिस्थिति सबटा अहाँ देख सकै छियै। पूरा देख लियौ। हँ, देखियौ, ओहिठाम मुसहरी देखियौ घर ओहिठाम, ओहिठाम की केलकै, एकदम चरे चर चरे चर है। एहिठाम आबिकऽ पुल हेतै। अच्छा, हँ हँ पुल छै एहिठाम। हँ, नहर बना देलकै। अथी एहिसँ कोनो उपकार छै? कोनो एहि कैनल के कोनो इस्तेमाल पोखरिए छै ई। हँ, इएह नहर जे ऊपर दऽ कऽ जा जेतै तहन तहन छलियै, तहन कम से कम किसान के जान बचि जान जान बचतै। सही बात छै। तहन तऽ हँ, भगवतीये के कृपा आब जेना। सएह तऽ कहै छी जे केना खेपै छै बर्बाद। धन्यवाद जी बर्बाद। चलू ठीक, बाबा सने जे छै से भेंट कऽ कऽ बहुत बड़ जे छै मस्त से मस्त। हँ, बहुत जे छै से हमरा सबके ज्ञान भेटल, नॉलेज भेटल। धन्यवाद, आभार, जय मिथिला जी। 8 बीघा 9 बीघा कुसियार रहै छलै। 8 बीघा 9 बीघा? हँ, अहाँके? हँ। वाह। आ से कहबे करबै, चारि सबटा साल बदलि गेलै चारि परिस्थिति। साल भेलै नंगटे नाचऽ लगै छै। सही बात छै। जाय फल्लाँ चिल्लाँ के सही बात छै। भगवान बुझलखिन जे दू भाय हम छी, ताहिमे 8टा इम्प्लॉय। 8 गो एम्प्लॉयड छथि? सरकारी नौकरी मे? हँ। वाह वाह। आ दूटा तीनटा छै प्राइवेट। उएह निर्वाह करै छथिन, भगवाने निर्वाह। ई जे चीर कऽ पठेलियै से भगवाने ने यौ। सही बात हम छै। अहाँके अधला केने हम कते काल उपरका नीक करऽवला है, मरि जायब तऽ किछु नहि। किछु नहि, हँ। उपरका अधला करब, हम कतबो नीक रहब कि अहाँ नीक रहब तऽ नीक पदे पेबै। चलू। सही भगवान बात छै। भगवान भरसे। चलू, ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। ठीक छै बाबा, हमहूँ सब निकलै छी। कतऽ धन्यवाद। घर अहाँके? हमर सबके घर भऽ गेल जे अहाँके जे छै से